कोरोना विरोधक अभियान मे एकबद्धताक लेल पिपरा गांव पालिका महोत्तरी हार्दिक अपील कऽ रहल अछि। कोविड 19 कोरोना वायरस विश्व महामारीक रूप धारण कऽ चुकल अछि। एहिसँ लाखों आदमी संक्रमित भऽ चुकल अछि तऽ हजारो आदमी अपन जान गंवा चुकल अछि। दिन दिन ई बढ़ले जा रहल अछि। एकर दवाई एखन धरि नहि बनल अछि। एकरासँ बचबाक लेल सावधानीक अलावा आरो उपाय एखन धरि नहि पता लागल छैक। तेँ एकर लक्षण आ बचबाक लेल की करी आ की नहि करी तेकर जानकारी राखब सब गोटे के लेल जरूरी भऽ गेल अछि। एकर लक्षण की सब छै? 100 डिग्री सँ बेसी बुखार एनाइ, सर्दी खांसी, छींक एनाइ, माथ दुखेनाइ, सांस लेबऽ मे तकलीफ। अपने सबमे हमरा तरफसँ नमस्कार। हम विक्रम चौधरी, पिपरा गाउँपालिका अध्यक्ष। अपने सबमे एगो सार्वजनिक अपील आ आग्रह करऽ चाहै छी। कोरोना वायरसके संक्रमण विश्वव्यापी रूपमे महामारीके रूपमे जे फैल रहल अछि, ओहिसँ बचऽके लेल कुछ सावधानी अपनाबऽ पड़तै, जाहि सावधानीके विषयमे अपने सबसँ आग्रह आओर अपील करऽ चाहै छी जे पिपरा गाउँपालिका वासी सब कमसँ कम भीड़ भाड़वला एरिया जे हइ ओहिमे जाइसँ अपने सब बचल जाउ। जँ अपने सबके घरसँ बाहर जाही पड़ै छै तऽ कमसँ कम मास्कके प्रयोग कयल जाउ। घरसँ बाहर काम कऽ कऽ अयलाके बाद अनिवार्य रूपसँ साबुन पानिसँ हाथ कमसँ कम 15 से 20 सेकेंड तक मिच मिच कऽ नह उह सबके बढ़िआँसँ सर सफाइ कऽ कऽ घरमे प्रवेश अपने सब कयल जाउ। अगर कोनो व्यक्तिमे बोखार, सर्दी, खाँसी के लक्षण देखाइ दैए तऽ नजदीकके डॉक्टरसँ सम्पर्क कयल जाउ। आ हर व्यक्तिके सर्दी खोखी बोखार होनाइ मतलब कोरोनाके संक्रमण है सेहो बात नहि है। ताहि लेल हमरा सबके सावधानी राखऽ पड़तै। कमसँ कम 2 मीटरके दूरी पर एक दोसरसँ बात कयल जाउ। नमस्कार अभिवादन करऽ पड़ैए तऽ हाथ नहि मिला कऽ हाथ जोड़ि कऽ नमस्कार कयल जाउ, जे हमरा सबके पुरान संस्कार आ पद्धति है। एहिसँ की होतै, एक दोसरके बीचमे संक्रमण नहि फैलतै आ हमसब जते अपनाके बचेबै ओहिसँ की होतै, दोसर व्यक्ति स्वतः बचैत चलि जेतै। ताहि लेल एहि संकटसँ पार पाबऽके एके गो विकल्प अइ, जकरा कहै छै सेल्फ आइसोलेशन। हमसब अपने घरमे अधिकसँ अधिक रही। ये 2 शब्दके अपील अपने सबमे हम करऽ चाहै छी। प्रणाम, हम नन्नू कुमारी दास, पिपरा गाउँपालिका के उपाध्यक्ष। बोखार बुझाइ हवे लागल तऽ एक बाजी अपना सबके स्वास्थ्य चौकी में जाके चेक कराउ। हाथ के आँखि लग नहि लऽ जाउ, नाक लग नहि लऽ जाउ आ नीक से साबुन पानी से हाथ धो। जे नोवेल कोरोना वायरस अखन फैलल छै महामारीके रूपमे विश्व भरिमे, ई केना कऽ फैलै छै आ एहिसँ केना कऽ बाँचि सकै छी। सबसँ प्रथम विषय यानि कि ई एक व्यक्तिसँ दोसर व्यक्तिमे केना कऽ सरै छै। एकटा संक्रमित व्यक्ति खाँसी करै छथिन या छीँकै छथिन तहन जे ई खोँखीके दौरान या छीँक करऽके दौरान सूक्ष्म पार्टिकल सब कहै छियै हमसब, जे बहुत सूक्ष्म पार्टिकल सब लिक्विड अहाँके संक्रमित व्यक्तिके श्वास नलीके भीतरसँ बाहर आबै छै, जेकि लाखों करोड़ोके संख्यामे होइ छै, अति सूक्ष्म होइ छै, जकरा हम अहाँ आँखिसँ सामान्यतया नहि देख सकै छी। से संक्रमित व्यक्तिसँ या जे खाँसी करै छथिन या छीँकै छथिन हुनकासँ 3 से 4 फीटके दूरी तक कमसँ कम फैलै छै, स्प्रेड करै छै। तहन यदि कोनो संक्रमित व्यक्ति यदि खोंखलखिन आ अपन हाथसँ या कुहिनासँ नहि झपलखिन ओहिके खाँसीके, तऽ की हेतै, ओ पार्टिकल सब जे छै वायरस युक्त पार्टिकल, जे कि कियाकि व्यक्ति संक्रमित छथिन तऽ ओ वायरस युक्त पार्टिकल 3 से 4 फीट दूर तक जे छै से ओ स्प्रेड करतै। एहिके साथ की देखल गेलैए जे ई वायरस जे छै से हवामे 3 घण्टा तक रहि सकैए जीवित, विभिन्न सरफेस पर, सतह पर, है ने, कागजके सरफेस यदि कार्डबोर्ड वगैरह छै तऽ 1 दिन तक, कॉपरमे किछु कम, तहिना जे छै से स्टील पर या प्लास्टिक पर 2 से 3 दिन तक ई वायरस जे छै से जीवित रहि सकैए। तहन यदि ओहन सरफेस पर जाकऽ लैंड कऽ गेलै ई वायरस आ ओकरा छू गेलै अपने सब केओ जे छै से असंक्रमित व्यक्ति, दोसर तरीका एकरा हमसब ड्रॉपलेट ट्रांसमिशन कहै छियै, जाहिमे कि संक्रमित व्यक्तिसँ ड्रॉपलेट निकललै आ असंक्रमित व्यक्तिके शरीरमे। आब शरीरके मतलब भेलै जे कमसँ कम अहाँके नाक तक पहुँचऽ पड़लै, आँखि तक पहुँचऽ पड़लै, फेसपर पहुँचऽ पड़लै। फेससँ तऽ नहि डायरेक्ट हेतै, लेकिन नाक आ आँखिके जे छै से पहुँच जरूरी छै। तऽ ई भेलै ड्रॉपलेट ट्रांसमिशन। दोसर ट्रांसमिशन जकरा कहै छै फोमाइट ट्रांसमिशन अंग्रेजीमे कहल जाइ छै, यानि कि असंक्रमित संक्रमित व्यक्तिके मुँहसँ या श्वास प्रश्वाससँ निकलल पार्टिकल जे छै से जाकऽ कोनो सतहपर बैस गेलै, या तऽ ओ कागज होइ, या तऽ प्लास्टिक होइ, या तऽ स्टील होइ, आ ओहिके जहन टच कऽ लेलकै, ओहिके जहन छूलकै जे कोनो असंक्रमित व्यक्ति, हुनकर हाथपर आबि गेलै, हाथ मात्रे पर अयलासँ वायरस शरीरमे प्रवेश नहि करतै। समस्या की होइ छै, अपने सब वएह हाथ लऽ कऽ नाकके छू लै छियै, आँखिके छू लै छियै, चेहराके छुबै छियै, आ तहन ओहि सबसँ छै जे चेहरासँ जे छै से अहाँके फेससँ नाकमे या आँखिमे छूलासँ ई वायरस शरीरके भीतरमे प्रवेश करै छै। यदि वायरससँ बाँचऽ चाहै छी तऽ की करऽ पड़लै? यदि कोनो व्यक्ति जिनका संक्रमणके लक्षण छै या तऽ संक्रमणके सस्पिशन छै, हुनकासँ अहाँ सब कमसँ कम 3 से 4 फीटके दूरी बना कऽ रहू, ताकि यदि ओ व्यक्ति खाँसी करथिन या छींक करथिन तऽ हुनका श्वास प्रश्वास नलीसँ निकलऽवला कोनो पार्टिकल अहाँके भीतर प्रवेश नहि करऽ सकै। दोसर चीज जे छै से अहाँके सरफेस सब जे जाहिठाम ओहन कोनो व्यक्ति छथिन ओहिठामके साफ सफाइ नियमित रूपसँ करी। कोनो भी साधारण डिटर्जेंट या अल्कोहल बेस्ड जे क्लीनिंग एजेंट सब आबि रहल छै ताहिसँ कऽ सकै छी। तेसर चीज बहुत महत्वपूर्ण छै जेकि हैंड वॉशिंग छै, है ने? हैंड वॉशिंग कमसँ कम 20 सेकेंड तक करी, आ जते हाथके अहाँके जते एरिया सब छै, या तऽ पाछू छै, आगू छै, सबके आ कोहिना तक करी। एहिसँ की होइ छै जे वायरस यदि कोनो भी अपनेके हाथमे छै तऽ ओ डिस्ट्रॉय भऽ जेतै। दोसर बात जे छै से हाथ साफ करऽके लेल सैनिटाइजरे जरूरी नहि छै, आ कोनो भी कोनो साधारणसँ साधारण सर्फ, साधारणसँ साधारण साबुन जे छै से ई वायरसके मारऽके लेल काफी छै, यदि अहाँ कमसँ कम 20 सेकेंड 30 सेकेंडके लेल जे छै से ओहिसँ हाथसँ साबुनसँ या डिटर्जेंटसँ साफ करै छी तऽ। जी हाँ, नेपाल सरकार के आग्रह पर अखन देश भरि में लॉकडाउन अर्थात आंशिक कर्फ्यू जारी अछि, आ ओ कर्फ्यू आन के लेल नहि, हमरा, अहाँ आ सब के लेल अछि। कोविड-19 कोरोना वायरस से बचऽ के लेल अखन घर से बाहर नहि जाई, घरे में रही। सरकार द्वारा जारी कयल गेल निर्देशिका के निर्देशन के परिपालन करी। जी हाँ, आन के लेल नहि, अपन आ अपन परिवारक सुरक्षा खातिर लॉकडाउन के पालन करू। कोरोना वायरस धीरे धीरे अपन प्रभाव जमा रहल समय में सचेत आ सतर्क रही। जावत कोरोना के अहाँ अपने घर के भीतर नहि अनबै तावत कोरोना घर के बाहरे रहत। कोरोना विरोधक अभियान में एकबद्धताक लेल पिपरा गांव पालिका महोत्तरी हार्दिक अपील कऽ रहल अछि।